नमस्कार। आइ खूब सुन्दर सनके सब गोटेके वट सावित्रीके कथा एकटा सुनाबै छी। एक गाँवमे ब्राह्मण रहथिन। ओ ब्राह्मण जे रहथिन ओ पंडित आदमी रहथिन। हुनका जे छै से 7टा बेटा रहनि। ओ 7 बेटामे जे छै से बड़का बेटा हुनकर विवाह करैके योग्य भेलखिन। विवाह करैके योग्य भेलखिन तऽ सभगोटा कहलखिन जे बेटाके विवाह करू। तऽ विवाह केलखिन बेटाके। विवाह केलाके बाद उम्हरसँ जे छै सासुरसँ ओ कनिआँके लए कऽ आबैत रहथिन। बेटा पुतोहु दुनू गोटे डोलीमे आबैत रहथिन। डोलीमे आबैत रहथिन तऽ ओ जहन रस्तामे कहार सब थाकि गेल सबगोटे डोली कन्हापर उठाबै छै। ओ डोली लए कऽ कहलखिन चल रे भाय, एक जगह कोनो गाछ लगमे रुकब, कनी काल जिरा लेब तहन जायब। ओहिठाम गेलखिन तऽ एकटा बड़के गाछ रहै भेटलनि, खूब सुन्दर झबरल बड़के गाछ रहै। ओहि गाछ लग जाकऽ डोलीके राखलखिन आ राखिकऽ जे छै से ओसब कहार सब जे उठाबै छथिन ओकरा कहार कहै छै। ओ कहार सब कनी लेट गेलखिन ओहिठाम तौलिया बिछाकऽ आ सब नींद पड़ि गेलखिन। नींद पड़लखिन तऽ कुम्हरसँ ने कुम्हरसँ आबिकऽ नाग जे रहै शेषा नाग आबिकऽ हुनका पंडीजीके बेटा पुतोहु दुनूके जे डोलीमे रहथिन दुनू गोटे हुनका दुनूके डसि लेलखिन। डसि लेलखिन, बस जे छै से दुनू टा मरि गेलखिन। मरि गेलखिन, कहार सबके ई पता नहि चललै। फेर डोली उठाकऽ विदा भेलखिन। गेलखिन घर पर तऽ देखै छथिन कानाबाजी होइत खूब जे बाप रे दुनू बेटा पुतोहु मरि गेलै, कोना की भेलै। बादमे पता चललै एना एना ओहिठाम गाछ लगमे रुकलै ताहिसँ एना भेलैए। तकर बाद जे छै से फेर कनि दिन जखन बितलनि तहन फेर जे छै दोसरका बेटाके विवाह केलखिन। दोसर बेटाके केलखिन विवाह तऽ फेरो जे छै से ओ ओहिठाम ओहिना जे छै से ओ बियाह दान कए कऽ हुनकर बेटा पुतोहु दुनू गोटे ओहिठामसँ एलखिन। फेर डोलिएमे, ओ डोलीमे जे एलखिन तऽ ओहिठाम जे छै से फेर हुनका ओही बड़क गाछ लगमे ओ दुनू गोटे विश्राम केलखिन ओ कहार सब। आ ओ डोलीमे जे छै से हुनकर बेटा पुतोहु रहै पंडीजीके। ओ जे छै से फेरो नाग आबिकऽ कतहुसँ हुनका नसीबे भागमे ओ लिखल रहै, आबिकऽ फेर डसि लेलखिन, फेर काटि लेलखिन। फेर दुनू बेटा पुतोहु हुनकर मरि गेलनि। फेर मरि गेलनि बेटा पुतोहु। तकर बाद जे छै से बड़ा चिन्तामे पंडीजी रहथिन, आब की करब। फेर सोचथिन मोनमे जे संजोग छियै एना भेलै, लेकिन आब एहन नहि हेतै कोनो, एतेक हम पाप नहि केलहुँ, दिन राति पूजा पाठ करै छी, हे भगवान। फेर तेसरो बेटाके बियाह केलखिन। तेसरो बेटाके साथ हुनका वएह कहानी बितलनि। एना एना कए कऽ 6 बेटाके जे छै ने से 6 बेटाके विवाह केलखिन। 6 बेटा पुतोहुसँ हुनका भोग नहि भेलनि। इएह हुनका घटना होइत गेलनि होइत गेलनि। तहन तऽ झूर झमान पंडिते ने पंडीजी भए गेलखिन घरमे। कहलखिन आब छोटका बेटा जे यऽ हमरा 7म बेटा, एकर हम जे से बियाहे नहि करब। कमसँ कम बेटा तऽ हमरा लगमे रहत, हम एकर बियाह दान नहि करब। आब एहिना रहत बेटा हमरा नसीबमे नहि लिखल यऽ, भगवान नहि लिखने यऽ, भोग नहि होइए। बेटाके बियाह करै छै तऽ नहि बेटा भोग होइए नहि पुतोहु भोग होइए, से नहि बियाहे नहि करब। जखन बहुत दिन भए गेलनि, बेटा भेलनि खूब समर्थ बियाह करैवला, तऽ दर दियाद लोक वेद तऽ कहिते छै, सब कहए लागलखिन यौ पंडीजी से की करबै, जतऽ जे होइके से भेलै जे लिखल रहै। आब एहन भगवान अन्याय नहि करथिन, आब नहि हैत किछो, बियाह करू से एकटा शोभा सुन्दर एकटा पुतोहु भए जायत। कहलखिन नहि नहि नहि, एहन काज आब हम नहि करब, हमर बेटो चलि गेल पुतोहुओ चलि गेल, आब एकटा बेटा हमरा तुतनी बचल हँ, ई बेटा लए कऽ हम कोना अपन सन्तोष केने छी, तऽ हम जे छै से आब बियाह बेटाके नहि करब। ओकर बाद जे छै से कतेक लोकसब समझेलकनि बुझेलकनि कहलकनि पंडीजीके, लेकिन पंडीजी बातके जे छै हुनका पेटमे ई बात नहि गेलनि, अनठा देलखिन ओहि बातके। अनठा देलखिन तखन जे छै से किछु दिनका बाद ओहिठामसँ की केलखिन, हुनका केओ जजमान अयलनि, कहलखिन पंडीजी चलू हमर पूजा पाठ अनुष्ठान करवा देब। कहलखिन ठीक छै चलू हम आबै छी। ओ जजमान चलि गेलखिन। ओकर बाद पंडीजी अपन जे छै से अपना परिवारके कहलखिन जे हमरा जूता दए दिअ, हमर छत्ता दए दिअ, पुस्तक दए दिअ, हम जाइ छी अपन जजमानके ओहिठाम पूजा पाठ कराबै लए, अपना काज धन्धामे लागै लए हम जाइ छी। पंडीजी बात कहलखिन तऽ पंडितैन जे छनि हुनका जूता देलकनि, छत्ता देलकनि, हुनकर पुस्तक दए देलकनि झोरामे। ओ पंडीजी लए कऽ विदा भेलखिन। लए कऽ विदा भेलखिन जहिना पंडीजी, तऽ जहन गेलखिन तऽ रास्तामे बड़ कड़ा धूप रहै। तैयो धूपमे जे छै ओ छत्ताके लोक तानना चाही, ओ तानलखिन नहि, छत्ताके मोड़नैये मुट्ठीमे लेने रहथिन छत्ताके हाथमे। लोक सब रस्ता पेरा सब हँसै, एते धूपमे पंडीजी हाथमे छत्ता राखने छथिन, तानै नहि छथिन। आ ओकर बाद कनि दूर आगाँ गेलखिन तऽ छोट सनके धार रहै, ओकरा धारके पार करैके रहै पंडीजीके। ओ धारके जे पार करऽ लागलखिन ने तऽ जूता जे पहिरने रहथिन, हाथमे रहनि हुनका जूता, ओ जूता पहिर लेलखिन। हाथेमे तऽ जूता रहनि हुनका, पएरमे पहिरने नहि रहथिन। आ पानिमे जखन पार हुअ लागलखिन तऽ जूता ओ पहिर लेलखिन। जूता पहिरलखिन, धियापुता सब देखै सब ओहिठाम बगलमे, बच्चा सब जे रहै गैबार भैंसबार सब गोटे देखै ओ धारके बगलमे। आ पार भए कऽ ऊपर गेलखिन, आ ओहि पार जहन गेलखिन ओ धारके ओहि पार, तखन जे छै से हुनका थाकि गेलखिन पंडीजी रौदामे। कहलखिन कनी काल विश्राम कए लै छी एहिठाम गाछ लगमे, तहन फेर जायब। कनी दूर गाँव बचले रहौ जजमानके, ओहिठाम रहनि बड़का बड़के गाछ, ओहिठाम बड़क गाछ लग धियापुता सब सबगोटे खेलाइत रहै, गुल्ली डण्टा खेलाइत रहै, गेन्द बॉल खेलैत रहै सब बच्चा सब। ओहिठाम पंडीजी जाकऽ ओहि गाछके नीचाँमे बैसि रहलखिन, ठण्डामे बैसि रहलखिन आ छत्ता तानि लेलखिन। छत्ता तानि लेलखिन तऽ धियापुता जते बच्चा सब खेलैत रहै सब हँसए लागलै, खूब खूब खिलखिला कऽ हँसै पंडीजीके देख कऽ जे पंडीजी मूर्ख छथिन, पंडीजीके दिमाग नहि छै, आँय खतम छै पंडीजी, छियै पंडीजी लेकिन दिमागे नहि छै। कहै एखन जे एलै पंडीजी रौदामे रोड पर चलि कऽ से छत्ता मुट्ठीमे राखने रहै, मोड़ने रहै। आ गाछक नीचाँमे पंडीजी बैसलै तऽ छत्ताके की केलखिन तऽ तानि लेलखिन। ई बिना दिमागेके पंडीजी ने छथिन। तऽ केओ बच्चा सब कहै छै हँ रे हमहूँ देखलियै ओ पानि जे छै ने धार पोखरि छोटका सनके नदी, ओहिमे जे छै से पानिमे पार होइत रहथिन पंडीजी तऽ जुत्ता पहिर लेलखिन। से देखी बिना दिमागके पंडीजी छै। ई सुनैत सुनैत ओहिठाम सोमी बैठा रहै। सोमी बैठाके बेटी ओहिठाम पात जे छै से गाछ लगमे पात बहारैत रहै खर्रासँ, आ बहारि बहारि कऽ पातके बोरामे कऽ कसैत रहै, लए जैतियै घरमे जराबै लए, चूल्हा पजारै लए, खाना बनाबै लए। ओ जे छै सोमी बैठाके बेटी देखलकै धियापुता छोड़ा सबके बड्ड हँसैत रहै, बच्चा सब खेलाइत रहै, हँसैत रहै पंडीजीके सब शिकायत करै जे पानिमे जाइ छै पंडीजी तऽ जूता पहिर लै छै, आ रौदामे चलै छै पंडीजी छत्ताके मोड़ि लै छै, आ गाछक नीचाँमे बैसै छै तऽ छत्ताके तानि लै छै। ई कोन दिमागके पंडीजी छै? सब बच्चा हँसैत रहै। फेर ओ सोमी बैठाके बेटी सबटा ध्यानसँ बच्चा सबके बात सब सुनलकै आ पंडियो जीके देखलकै। तऽ सोमी बैठाके बेटी कहै छै, रे बौआ सब, तू पंडीजीके कहै छी बिना दिमागके? से पंडीजी बिना दिमागके नहि छथिन, पंडीजी बहुत विद्वान छथिन, ओ पंडित आदमी छथिन। से तू सब बेकार हँसै छी, तू सब मूर्ख छी। पंडीजी ई सोचै छथिन जे पानिमे जे जायब ने तऽ पानिमे हमरा ओहिठाम पानिके तरमे तऽ हम किछो देखबै नहि जे ईटा छै कि रोड़ी छै कि काँटी छै कि शीशा छै। तऽ ओहिमे जूता पहिर लै छथिन ओ, आ रौदामे जखन चलै छथिन तऽ छत्ताके नहि दे, गाछ लगमे जे बैसै छथिन छत्ता तानिके तऽ हुनका होइ छै कि जे चिन्ह अथी छै, चिल्हा छै, चिड़ै चुनमुनी छै ऊपरमे गाछपर, तऽ केओ चटकि देत हमरा देह पर के, ओहि चलते ओ जे छत्ताके तानि लै छथिन, देह खराब भए जायत, कपड़ा खराब भए जायत, ओहि चलते छत्ताके ओ अशुद्ध भए जायत देह, तैँ ओ छत्ताके तानि लै छथिन गाछके तरमे। से पंडीजी मूर्ख नहि छथिन, मूर्ख तऽ तू सब छी जे पंडीजीके देख कऽ हँसै छी, बेवकूफ छी तू सब, पंडीजीके बड्ड ज्ञान छै। ई बात पंडीजी ध्यानसँ सुनि लेलखिन। ओ सोमी बैठाके बेटीके कहैत बच्चा सबके समझा समझा, एते ज्ञान ओ रहै सोमी बैठाके बेटीके। पंडीजी सोचलखिन बाप रे ई बच्चा के छियै एते ज्ञानवला, ई सबटा हमर बात हमर अनुभव जते जे रहै मनमे सब बात ई बुझि गेल ई लड़की, ई के छियै कनि पूछै छियै। कहलकै गे बौआ इम्हर आबऽ तऽ, तऽ ओ एलनि लगमे सोमी बैठाके बेटी। पंडीजी प्रणाम कहलखिन जे खुशी रहऽ, कहलिअ जे तू जे छै से तोहर की नाम छियौ? तऽ अपन नाम बतेलखिन ओ। कहलखिन हम जे ककर बेटी छियऽ? तऽ हम सोमी बैठाके बेटी छी। तऽ गे बौआ घर कतऽ छौ? तऽ कहलखिन घर, अपन घर देखा देलखिन ओहिठामसँ हमर घर हेबे लगेमे यऽ। कहलखिन ठीक छै। सब परिचय पूछि कऽ ओ पंडीजी अपन जजमनकामे गेलथि। जजमानके ओहिठाम पूजा पाठ करा कऽ 2 दिनमे घुरलखिन, घरपर गेलखिन। कहलखिन पंडितनिके सबटा खिस्सा एना एना बात, एकटा सोमी बैठाके बेटी छै ओहिठाम रहै, गाछ लगमे हम बैसलहुँ ठण्डाबै लए, बच्चा सब हँसैत रहै, ओकरा ओ बात समझा कऽ कहलकै हमरा इएह बात मोनमे रहबो करए। से देखियौ कते ज्ञानवला ओ बच्चा रहै, ओ लड़की सोमी बैठाके बेटी। से ओ स्वामी बेटाके बेटी कहैत रहै जे अगर पंडीजी छठ बेटाके छोटका बेटाके हमरासँ विवाह करथिन तऽ हुनकर 6 बेटाके हम बचा देबै, जिया देबै मरल बेटा सबके। से जो करथिन तहन ओ तऽ पंडीजी छथिन। फेर पंडीजी की केलखिन, कनि दिनका बाद पंडितनके सब बात कहि देलखिन आओर स्वामी बैठाके ओहिठाम ओ चलि गेलखिन। ओतऽ गेलाके बाद दुआरपर बैसलखिन स्वामी बैठा तऽ खुशीसँ फाटऽ लागल जे बाप रे बाप, हमरा दरवाजापर पंडीजी एलथि, हमर तऽ दरवाजा शुद्ध भए गेल, हमर तऽ जगह शुद्ध भए गेल। तहन फेर पानि चाय सब लए गेलखिन, पानि चाय सब हुनका दै लए। कहलखिन नहि, ई सबके कोनो जरूरी नहि छै, हमरा अहाँसँ एकटा गप करैके यऽ। स्वामी बैठा कहलखिन पंडीजी तऽ कहू की गप करैके यऽ। कहलखिन गप हमर ई करैके यऽ जे अहाँके जे बेटी छथि हुनका हमरा दिअ, हम अपना बेटाके विवाह करब। कहलखिन कल जोड़िकऽ पंडीजी ई बात अहाँ की बाजै छी, अपने छियै पंडीजी, ब्राह्मण आदमी, हमरा हम बैठा छी धोबी, हमरा बेटीसँ अहाँ अपने कोना करबै विवाह, ई तऽ नहि शोभा दै छै, ई नहि नीक लागै छै। कहलकै कोनो बात नहि छै, शोभा दै नहि दै हमरा लोकके कहैके लेल कोनो बात नहि छै, हम करब बेटाके जे छै से अहाँके बेटीसँ हम बियाह करब। फेर कते कहलकनि सुनलकनि तऽ कहलकै ठीक छै, हमर तऽ भाग्य जे बेटीके हैत बियाह। ओहिठामसँ जे छै पंडीजी गेलथि, सब अपन केलथि ओहिठाम जते जे व्यवस्था रहै बियाहके, बेटाके कहलखिन, सब व्यवस्था भेलै, बियाह भेलै हुनकर पंडीजीके बेटाके भेलै सोमी बैठाके बेटीसँ। विवाह केलाके बाद जखन भेलै 4 दिन बितलै 5 दिन, तहन जे छै से ओहिठामसँ फेर हुनकर बेटा पुतोहु फेर आबऽ लागलनि। सोमी बैठाके ओहिठामसँ हुनकर बेटीसँ विवाह भेलै, ओतऽसँ आबऽ लागलै दुरागमन भए कऽ पंडीजीके ओहिठाम। तऽ ओ जहन आबऽ लागलखिन ओहिठामसँ तऽ ओ कहलखिन सोमी बैठाके बेटी जे गे माय, हमरा एकटा जे छै डिब्बामे गायके दूध दए दिहे आ लाबा भुजिके दए दिहे, मिश्री दए दिहे, ई सब हमरा आ बड़ बनाकऽ 7टा हमरा बड़ कलाइके दालिके उड़ीदके दालिके हमरा दए दिहे। ई सब हम बड़क गाछ लग जेबै ने तऽ हम बरसाइत दिना से बड़के गाछ लग हम पूजा करब ओहिठाम सासुरमे। कहलकै ठीक छै दए देबौ। सब चीज हुनकर माय दए देलकनि। माय सब चीज हुनका पोटरीमे बान्हिकऽ लाल कपड़ामे सब चीज देलकनि। दुनू गोटा अपन गेलथि, बेटी दमाद दुनू टा हुनकर जे छै पंडीजीके बेटा पुतोहु डोलीमे चढ़िकऽ घर एलखिन। सब अरिछन परिछन भेलै, सब विध बाध भेलै ओहिठाम। आ सब चीज भेलाके बाद 10-11 दिनका बाद हुनका फेरो बरसावित्री एलै। बरसावित्री जे एलै पूजा जे लोक करै छथिन औरत सब, ओहिमे जे छै से ओ स्वामी बैठाके बेटी पंडीजीके तऽ भेलै बेटा पुतोहु गेलखिन बड़क गाछ लग विधि विधानसँ पूजा केलखिन। बोहनीमे बर बन्हलखिन 7टा, ओहिमे दूध रहनि, लाबा रहनि, सब चीज आ बर रहनि 7टा, मिश्री सब चीज ओहिठाम प्रसाद सब चढ़ेलखिन। ओहिठाम बरके पूजा केलखिन। ओहिमे की भेलै तऽ ओ दूध पीबै लए जे छै से बोहनी लग चलि एलै नाग देवता। ओ नाग देवता मुँह देलकनि घुसिया आ कि जब पीबऽ लागलै बोहनीमे दूध आ कि पट से की केलखिन जाँघ करकसिके दाबि देलखिन अपन बोहनीपर। ई सोमी बैठाके बेटी, ई पंडीजीके पुतोहु रहथिन, दाबि देलखिन ओहिठाम जाँघ। जाँघ जे दाबलखिन तऽ ओ नाग छटपट करै आ हुनका आकाशवाणी होइ जे हमरा छोड़ जल्दी, लेकिन ई नहि छोड़थिन। तऽ ओहि बीचमे की भेलै तऽ ओ नागिन जे छै से आबि गेलै उम्हरसँ, दौड़ल एलै नागिन उम्हरसँ, एकदम झमकैत एलै उम्हरसँ, कहै छै हमरा जल्दी छोड़ नागके, नहि तऽ हम सबके डसि लेबौ, पूरा खानदान परिवारके हम समाप्त कए देबौ। ई कहलखिन हम किछु नहि, हम नहि छोड़ि सकै छी, कोनो शर्तपर हम नहि छोड़ब। से हमर जे 6टा मरलैए, बड़ जे मरलखिन यऽ सबके, से की कहै छै सब लड़की सबके जे बड़ मरलखिन हँ से सबके वापस अहाँ करू। नागिनके कहलखिन सबके वापस करू, तकर बाद हम ई नागके छोड़ब, आ नहि तऽ हम दाबनहिए रहब। ई जहन कहलखिन ओ तऽ ओ जे छै से नहिए छोड़थिन, छटपट करथिन। तकर बाद जे छै बोहनीमे जे बर रहै ओ बर लए कऽ आ तोड़ि तोड़ि कऽ 7 बेर पाछाँ फेकलखिन। सोमी बैठाके बेटी पाछाँ फेकलखिन आ कहलखिन जे हमर बर लिअ आ मर दिअ, जतेक हमर मरल यऽ सबके वापस करू आ बर जे छै से अहाँ लिअ, ई बर अहाँके हम दै छी। पाछाँ फेकलखिन 7 बेर, 7 बेर तोड़ि कऽ फेकलखिन पाछाँ, कहलखिन बर लिअ आ मर दिअ, जतेक मरल यऽ हमर सबके अहाँ घुराबू आ ई बर अहाँ लए लिअ 7 टा। ई कहलखिन ओ 7 बेर आ पाछाँ फेकलखिन। ई वरदान मांगलखिन ओहिठाम हुनका नाग देवताके नागिनके पूजा पाठ कए कऽ खुश कए देलखिन हुनका, हुनकर मोन खुश भेलनि। तकर बाद जे छै से कहलकै ठीक छै जो सबके हम जिया दै छियौ। 6टा पुतोहु 6टा बेटा पंडीजीके सब जी गेलै। सोमी बैठाके बेटीके पूजासँ ई बरके पूजा केलखिन वट सावित्री दिन, अमावस्या दिन, जेठ महिना। तऽ ओ जे छै तकर बाद हुनकर सब वापस भए गेलनि, 6 टा बेटा, 6 टा पुतहु। ई एतेक केलखिन सोमी बैठाके बेटी। आ तकर बाद जे छै से ओ खूब खुशी रहए लागलखिन जे सभगोटाके एना एना भेलै, घुरि गेलै। ओकर बादसँ ओहि दिनसँ लोकके मोनमे आस्था भए गेलै जे वट सावित्री करना चाही। ओही दिनसँ लोक वट सावित्री व्रत विधि विधानसँ सभ औरत करै छथि। बड़के गाछके पूजा करै छथिन, नाग देवताके पूजा करै छथिन, नाग नागिनके दूध, लावा, पान, फूल, मिश्री सब चीज चढ़ाबै छथिन। बड़ जे छै, बड़के खोँटिके से फेकै छथिन। बड़के पात जे होइ छै से तोड़िके माथामे लगाबै छथिन। ई सब पूजा पाठ ओहि दिनसँ करनाइ सभगोटे शुरू कए देलखिन। मिथिलाञ्चलमे ओ पूजा सब करय लागलखिन। सबके आस्था भऽ गेलनि एहिठाम। आ बहुत महत्वपूर्ण ई जे छै से व्रत छियै औरतके लेल। ई कथा अहाँ सबके हम सुनेलहुँ। आ सबगोटा अपन जे छै से बड़के पूजा करू। वट सावित्री आबि गेलै आब। सबगोटे पूजा पाठ करू ओहिठाम आ नियम धामसँ करू। नाग देवता रक्षा करै छथिन। कहिकऽ धन्यवाद।